मुँह कहना तोर रो देतै। अपन किताब अपने से नहीं ल जाय सकै छा। तू लऽ के जेबी तऽ कथी है तोरा भारी लगियो गाय आय। भागो पढ़ गेल छला हैया लागिना झूठे के किताब ल के अभी न जाय के मन रहे त कला आबै छ। कथी कहलियै? हम पढ़ऽ नहीं गेल छलियै आय? नहीं गेल छला त कथी हम पढ़ऽ गेल छलियै कि नहीं? त कथी नहीं गेल छला? हम पढ़ऽ गेल छलियै कि नहीं? हाँ भैया गेल छल। देखी ई कते समझदार है। हम पढ़ऽ गेल छलियै कि नहीं? हाँ, गेल छला। हाँ तऽ हम पढ़ऽ गेल छलियै तऽ घरे मायके तू केहन कथी कि भोला पढ़ऽ गेल छलियै बुझले कि नहीं? हाँ आ कहूँ जे कहलही कि गेल छलियै स्कूल बंक मारलक यऽ तऽ एहि दिना के मारि नहीं बिसरिहे, ओहिसे दोबर तेबर मारि मारबो। नहीं एगो हम ठेहुना में के हड्डी छिटका देलियौ ने तब तू हमरा कुछो कहिहे। नहीं नहीं कहबै हम। हाँ तऽ से है बुझले ने? नहीं नहीं कहबै हम। हाँ ले ना गे तोरो किताब से हमरा भारी लागि गेल, पकड़ ना। मुँह केला बीच का बीचे धरा नहीं होय आय। धरी छी भैया। धरी जी भैया चल हरी करी हवा दिन गे कनी झटक के चल ना। जाइ छी ने। अगे ओ बाबू फेर ओ बाबू आब कैला मारे जा। हमरा से गाड़ी नहीं पिछाड़ी सबनी माय कहती कि पढ़ के आली हमर बेटा बुझले ने? जा जी में तोरा कहाँ पड़ते आय। चल चल या पिछाड़ी पिछाड़ी। आब कैला मारे जा? पछाड़ी पछाड़ी तऽ जाइ छियै। तू सब जे रहबै ओते पिछाड़ी तऽ माय कथी कहतै कि छुट्टी होय से पहिने तू चलि आयल छै बुझले कि नहीं? एके बाजी ओते पिछाड़ी नहीं हो बुझले नहीं? कुछो जे कहूँ बजले नहीं तो सीधा गर्दन दे दू बुझले नहीं? नहीं कहबै से है नहीं। आब तऽ चल। ओते मारि लेने छौ तऽ झूठे बहुते मारलू बहुते देखबै मार तू। अखुन ते दुनू के मार के तन सुता देबो। आई गे एगो बात तू कहता तू घरे जाके कहबै कि भूला मारलक या? नहीं कहबै। हाँ तऽ तोरा तू कथी कहबही? नहीं। हाँ तऽ नहीं। हाँ जे बजले ना सीधा मार देबू हम। चल आराम से चल कनी फटक के कहै छी तऽ बात नहीं बुझै छै। अगाड़ी जाइ छी तऽ पिछाड़ी करै छै, पिछाड़ी जाइ छी तऽ अगाड़ी करै छै। मुँह लागल जे बजले नहीं तो सीधा भी हम। चल आराम से चुपचाप चल। कते खरै से मुँह धुक धुक जाइत रहै है, प्लस्तरे करा देबै ने तऽ बढ़िआँ रहतै। आ मर्दवा ढौआ पठेतै तब ने। ये बौआ कते लेट भऽ गेलै, कनिया? कहाँ गेलै बौआ सब? इएह जे छ। हाँ एतै छियै तऽ कतऽ जेबै? कहलियै एगो काज है। आब कोन काज पड़ि गेलै? देखी तो केना अरुआठले बोली बोले छ। कहथिन ने हम काम करै छी ने। कहलियै 50 रुपया दऽ तऽ। आ कथी होतै 50 रुपया? कथी होतै? कथी हेतै? आ बूढ़ भेली जाइ छी चौक चौराहा पर नाश्ता पानी करब ताहि लए कहै छियै। ए घरो में डेली के उठौना नाश्ता होय है आ तब चौको में चढ़ा पे होते नाश्ता। कथी है पेट है कि समुंदर? आ पेट रहे हमर चाह समुंदर तो देब कि नहीं देब तते बात मतलब हमरा लग कर। नहीं देबै कैले देबै? आय हमर बेटा बेटी जे जाइए पढ़ै लए ओहन सन सन बेटा के हम 10 रुपया देबै ने पर्ची हाथ के ओहि नहीं जाइए। आ ई बुढ़वा के घरो में खाइ ले देबै बहरो में खाइ ले। ए उ सार लफुआ के देब कैले आय? हे से हम कहि देलियै हमर बेटा के बारे में कुछो नहीं बाजती। ए बुझै छियै लफुआ बुझै नहि छियै है। बुझै छियै हमर दुनू पोती पढ़ि लेतै लेकिन ओ सार लफुआ नहि पढ़ऽ वाला। हाँ अपना जेना लफुआ है तहिने पोतो के बुझतै ने। देखो देखो ई बात तो गड़बड़ बाजि रहल छ। उ सार निकम्मा नहीं हो पढ़ऽ वाला तकरा में तो लाखम लाख रुपया खर्चा कर रहल छ आ हमरा तो 50 रुपया नहीं देब। हाँ हाँ कहाँ दुनू निकम्मा छै आब ई पढ़ि लिख के डॉक्टर इंजीनियर बन। नहीं नहीं तो तोरा की विचार उ सार डॉक्टर इंजीनियर बनतो? हाँ तो कथी आय बनबे करतै। उ सार निकम्मा डॉक्टर इंजीनियर बन जाय तोरा भरम लागल है भरम। भरम ने हिनका भरम लागल छैन आ जिंदा रहथिन न तऽ देख लेथिन रहत हमर बेटा डॉक्टर इंजीनियर बन। अरे बाप रे बा खोखी हमरा बड होइत रहे दवाई को देत तोहर बेटा दवाई। भोकै रे दती के सुइयो भोक दे। हाँ सुइया भोकै है तो अपना मटार के बुझलो कि ने हमरा दऽ 50 रुपया हम जाउ। ये कर कते हर हर खटखट सुनू लेथिन 50 गो रुपया तऽ नहीं है 100 गो रुपया है की कहै छै 50 रुपया लाबि देथिन। आ हेतै से भली हेतै। हाँ लाबि देथिन। हाँ जब बाजै छै हमर बेटा के बारे में तऽ खराबे बात बाजै छै। बाबा छै एक रत्ती नीक बात बात बजतै नीक होतै पोता तऽ से कहियो नहि रहै अनटेटलहा नहि सन। कहाँ एलै अखनी तक हमर बेटा? कते टाइम भऽ गेलै, भूखो लागल होतै। हल हल के बाहर ले छियै आ कनि रोटिए दूगो बना देबै। यो गोला न सवाल जवाब केला करऽ लगै छै ओते, तब नहीं कहते कि दुनू कोई के बैग भुला बोइ के अली है। ओते दूर से बोक कैली हम सब, अभी बोक ले छ तऽ कहै छ हमही बोक लिअ। तऽ हम बोकली कि से बात हम तू जानी छी कि मायो जानी है? आय चुपचाप चल, जतने के छु ततने बुझ। आ ई बात जे कहलही कि नहीं कि अइया घर लाइव के बैग बोकल के भुला तऽ सीधा फफड़ा में घींच लेबू, हम कहि दै छियौ गाड़ी बात। चल स्कूल से बैग बोक के अलिया? तू एलिया के अलिया के अलिया? तू बोक कैलो। सही के अलिया बोक के? बाज ना, बाजऽ में ओते लेट केला करै छै? एक सेकेंड नहीं बाजऽ में लेट होय के चाही। के अलिया बोक बैग बोक के? के? हाँ चल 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 चल। अते के दूर मात्र या बेसी पिछाड़ी भेलै ने एके फाइ पे फेंक दू। चल आइया आ ओना बकुआ के केला चलै छी, केला कैसे बकुआ के, केला कैसे बकुआ के? हंस हंस, ठीक है ने? चल ओवर ओवर रेटिंग केला करै छै, ओवर रेटिंग केला करै छै? हाँ ए तोरा से मजाक करै छियौ? आइ नहीं नहीं। अच्छा हाँ, ठीक है ने? चल कले बहन, टाइम टाइम पर खाना पीना खाया की। चल टाइम टाइम पर खाना खेबे ना, स्कूल में नहीं भूख लगतौ, बुझले? चलि एलै हमर बेटा। हाँ। भूख लागल होतै ने? कनका भूख बुझाई लागल। चल चल, कुछो खुआ देबो। चल, तोरा के भूख लागल होतौ ने? कथी मुँह तकै छ? आइ गे, आ ओना गेलो तू सब विधुआल छ, कोइ कुछो कहलको य? कहाँ का तू कहल के भैया जम्मे दिना स्कूल जाई हो आ स्कूल में से बैग बोक के लबै ने भैया? तोरा आर के बे कहाँ का तू कहल के? बढ़िया है, हमर बेटा सब बुधियार है आ उ जे है एगो बुढ़बा खाली एकर बेइज्जती करैत रहे गोड़ी बान्हि के। चल बेटा चल। सब सब ना स्कूल जाई सब ना भैया। तऽ जैते ने। हाँ एक बेजी में कहबै तऽ माय बुझि जाइ। चल चल ना बहन, खा ले, हाँ भूख होते लागल। हाँ जा। चल। चल चल चल, सब भाई बहन खा लिए। चल, भूख लागल है। ताबे हम चौक पका नाश्ता नहीं खाइ छी ताबे हमरा हिक भरैया। हाँ गरम गरम कचरी रहल, चॉप रहल, मुरही रहल आ ऊपर से छोला जे धऽ देल आ एगो कचका मिरचाइ आ नून, अरे बाप रे बाप, बुझाइत रहै कते नीक लगैत रहै। कतऽ जाइ छ कने? जाइ छै कनि चौक पर, माथा बड़ जोर दुखाइया, जाइ छै कनि दवाई लऽ लै। अरे तोरी के दवाई आनो चौक पर? रे तोरा जानकारी नहीं हौ, हमर पोता जे भोला से एमबीबीएस डॉक्टर है। तोहर पोता ओहो एमबीबीएस डॉक्टर बनि गेल? अरे तोरी के ई बात तोरा नहीं हौ जानकारी, हमर पुतहु ओकरा में लाखम लाख रुपया खर्चा करे तऽ नहीं बनतै? जो जो ओकरे से दवाई लिखवा ली है। तोहर पोता ओहो डॉक्टर बनि गेल? जा हो, ओ तऽ कहियो स्कूल गेबे नहि केल आ कहिया डॉक्टर बनि गेल? ओ कथी कहे हॉस्पिटल, हॉस्पिटल के जे मुर्दा घर होइ है ने, ओहि मुर्दा घर के स्प्रे मारले ओकरा नहीं रखता। अरे ठीके बात कहै छी, कहियो नहीं जाय पर हो। धू, कथी के अपना चौरी के एकटा बगीचा ने गाछी, ओहिमे छोरा सब जरे गांजा पियत रहे हरदम। अरे सर हम बुझै छलियै बौआ, हम बुझै छलियै, पहिने से शंका छल हमरा, लेकिन ई करिकिया बात नहीं पतियाए। हाय रे हाय, ढैन में नहीं कहे ढैन में ढैन लोरी किस लौटी, तकरा ढैन में ढैन बेटा की बेटी हमरा होइते रहे बौआ हरदम। नहीं कोनो बात, डॉक्टर नहीं बनता ने तो उ पक्का गजपिया के लीडर होय ने से बनता। इहो सार कैंची चलेतै आ काटि काटि कऽ नहि पीट रहै से सार पीतै। हाँ हाँ। हम बुझै छलियै एते बात। गणेश जो जो लऽ लिअ दवाइ। हाँ तऽ जा कहि दीह जे ओकरा तैयारी करै लए, अपन कऽ लेतै उएह में। हाँ हेतै हेतै, ई सार यहाँ में तैयारी होबे करतै कि हमरा आब जानकारी है। आब घर में नहीं हमर बात पटिया है तऽ अलग बात है। गई my, कनि गर्दा नहि उड़ो न, सर्दी भऽ जाइ है। सर्दी भऽ जाए है। हाँ, गर्दा बेटा से बेसी एलर्जी होई है की। हाँ बेटा से तो हो एलर्जी, आब ओ नहि बाहर लै छै ने भऽ गेलै। बोखार सोखार लागि जेतै तऽ केना जेबी फोन पढ़, डिस्टर्ब भऽ जेतै। हाँ ठीक है ठीक है, ओ न बाहर लै छै। बेटा तू पढ़े में तेज छी ने, हाँ। बहिनो सबके पढ़ा तब ने टैलेंट होता। अच्छा, नहीं ठीक तो है। नहीं तो खाली नाम घिनेते ससुरा में जा। नहीं हम सबके टैलेंट कर देबी, तू टेंशन नहीं लेना। हाँ कर दो कर दो, पढ़ा दो अपना से पढ़ा दो। 3 कान 3, हाँ। 3 दूनी 6, हाँ। 3 तिया 9, हाँ। 3 चौका 12, हाँ। 3 पंचे 15, हाँ। 3 चक्का 18। 18 18 18 होते कि 17 ही होते? 18। तू हमरा से बेसी पढ़ल छी। 18 होती हो। आ फोनू सीनियर से जब मुँह लग गेलै तऽ कछु नहीं, 17 होतै। हाँ, 17 होते। हाँ, 17 वैसा गाड़ी पर। गे दीदी 17 नहीं होती है, 18 होते हैं। जे अखनी पढ़ लेना, कहियो स्कूल गेले नहीं। देख गे कथी गप में लाग लगले गे, पढ़ाई पे ध्यान दे पर गप्पी सब गप मार लगे पर वैसा गाड़ी। 3 7 21। हाँ। 3 8 24, 3 9 27, 3 10 के 30। हाँ ई ठीक है। 4 कान पर। 4 कान 4, हाँ। 4 दूनी 8, हाँ। 4 तिया 12, 4 12 चौका होते। 16, 12 होते। 12 होते। 10 होते, 10 होते, 12 होई, 12 होई कि 10 होई? 12 होई। बेसी पढ़ी छी तू हमरा से बुझ, 10 होते। 4 कान 4, 4 दूनी 10, 4 दूनी 4 तिया 10 होई है। 4 तिया 10, हाँ। 4 चौका 16, 4 5 20, हाँ। 4 6 24, 4 7 28, हाँ। 4 8 32, हाँ। 4 9 36। 36 36 ये 38 36 होते, 36 होते। 38 होते, जतने कहै छु ततने बुझ ना, 38 होते। भुला बौआ कथी हेतै 4 नमा कनि कह त। 4 नमा 38, 38 होती बाबा। रे सार इएह पढ़ाई पर डॉक्टर बनि जेबी रे रे सार, कैला कैला बाप के पैसा बुड़बै छी रे सार। तो 4 नमा 38 होती ना। ना सार निसन 4 नमा 38 होय कि 7 36 होय है, तब कहै छलै गणेश बौआ सार नहीं पढ़े हो कि सार गजपिया है गजपिया। कतऽ गेलो मटाइ गेलो कतऽ? हो बाबा हाँ। हम सब ठीके पढ़ै छी आ भैया गलती पढ़बै। देखै छियै हम, देखै छियै देखै छियै। कहाँ कुछो करै छियै? नहीं कुछो कहै छियै। हाँ तू बेसी बुझी छ, 4 नमा 38 नहीं नहीं होती त कथी होती है? बेसी जे हमरा सर बनाबी छै नै, लाठिए लाठिए डेंगो लगबो कहि देखाइ त देखाइ त कोई दिछो बेसी नहीं हमरा लग नमहरी करा। हमारो सार मुंह पर गिरा देबू, मुंह पर आई एक देबो डब्बा में। कुन दे मुंह। हमरा 4 नमा 38 होते त हम उहे बात त कहै छियै एकरा सबके। गे गे पोटी कते 4 नमा लिखल ते कहत? 36 36 होते कि 38 होते? 38 38 38 इहो सब कहै है। हमार लिए से हमहूँ देख हमहूँ देखलियै रे। सार बुढ़वा जी अगर हमर ब्रेन जे हिल गेलौ नै तो माथा फाड़ देबो। ओरो फाड़ देबो। करिया जा। कल हमर बेटा से लड़ै छथिन, कथी भेल बेटा रे? ई पढ़ल नहीं लिखल हौ, सार दोसरे के बात पर जे उड़ी हौ। देखी त 4 नमा 38 नहीं होती त कथी होतै है? ए 4 नमा 38 होय है। हाय त हमर बेटा कहैत होतै त सहिए कहैत होतै ने। और सही कहै तोर बेटा। हाँ। ए बुआ कते होते भुटकी कही त? 36। देखो देखो केना सार घुमले एकरा पर आइ काल्हि लो सार हो। के ई सब कम क्लास में ने त कनी कमे बुझी है। सार, ई से कम बात है बुझी माई, तू है। सब बातें नहीं बुझी बुढ़वा पागल भगल पटा एकरा। कते होते अपने 4 कहियो नमा स्कूल जाय कते? नहीं हैया लागी नहीं। ओना त हमहूँ पढ़ना छियै। हाँ। 4 कन 4 ना 4 ते 12 ते गए 4 नमा 38 होय है। 36 38 होय है। 36 तोरा होय, मिस्टेक हो तू 36। भ गेल। अपने कहियो स्कूल जाय हैया लागी नहीं। देखी देखी ए ए सुनह न बौआ कथी कहै कथी कहि रहल है? कथी कथी कथी? कहियो स्कूल जाय हैया लागी नहीं आ पढ़ैयो हैया लागी नहीं, आ जखन ते घर आबऽ लगै छियौ त बैग बोइत लैत रहो आ भरि रास्ता हमरा आर के मारैत रहे है बाप। आगे बेटी एहिके मतलब स्कूल कहियो नहीं जाय है? कहियो नहीं जाय स्कूल। आबे बेर में हमरा सबके जूते के संग लागि गयो। कथी कथी नहीं कथी? नहीं सुनती नहीं नहीं झूठ बात है। स्कूल नहीं जाय छी। स्कूल जाय छियै? जाय गलती छी पढ़बैत रही। जाय छी। हां जी सबे दिना सबे दिना जाय छी ने? नहीं जाइत रहे है, नहीं जाइत रहे है। बेसी बुझै छियै? ए आ तो बेसी बुझै छियै? मार के डर से बौआ सब नहीं बजे, एकरा धमकी ढाक धमकी से राखे हे। नहीं, झूठ है, हाँ झूठ है। गे मार के डर नहीं कहै छै। मारैत रहे। सुनता हमरा त 20 कान तक आ नहीं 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 तू पूरा। 20 कान तक याद हाँ, पूरा। हमरा की कहै छै 7 कान पर के सुना देले चला। हाँ तो ओहिने पढ़ा पढ़ के सुना ना हमहूँ बुझब नहीं पढ़ सात कान पर पढ़ ना, पढ़। सात काम सात सात कान में नहीं सात कान आ उहे सात काम सात हाँ। सात दूना 14 हाँ। आ सात या 21 हाँ आ सात चौके सात चौके सात चौके 28। हाँ सात चौके 28 उ सब कहे तब कहै छी अगाडि पढ़ अगाडि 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 पढ़ सात चौका 28 तकर बाद पढ़ सात पाँच पाँच सात पाँच सात पाँच देखै छी मम्मी हमरा कहियो कहेला कहै छौ ने तऽ सात पंच 35 हाँ 35 35 तू जाइ छी कतऽ पहिल ए, ए, पढ़ऽ नहि जाइ छी कतऽ जाइ छी जेतऽ कतऽ गड़ा पिय गजा के लीडर डॉक्टर बनतै ई सार डॉक्टर गजा के ए गजपिया के डॉक्टर बनबे तू प्रोफेसर बनबे तू पढ़ी बा एते पैसा एते पैसा हम जियान कर छी कथी लए कथी लए जियान कर छी बोल तू पढ़ै नहि छ गढ़ै छ हमर बेटी सब पढ़ै या आ तोरा हम सोचै छी डॉक्टर मारो इंजीनियर साथ, बनै मारो। रुकते न रुकते न हाँ। बोल अभी बोल कथी करबी गजब पीबी गजा नहीं पढ़बै तब बुढ़बा कहैत रहे कि से नहि पढ़ै छ तऽ हम विश्वास नहि करै छियै जब से मानै छी तोरा जब से मानै छी कहिबा लेकिन तू कथी कर छी तू कथी कर छी पढ़ जाइ छी नहीं नहीं मम्मी नहीं जाओ चुप चुप अरे हट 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 न कनी हट न साथ के बखार दै छी हट न तो मार हमर बेटी लेथिन न मारथिन अरे, नहि कहबै हम कुछ अरे नहि कहबै मार के। बाबा गोर लगै छै बाबा गोर लगै छै कथी पढ़ लगे छै कथी पढ़ै छी मारथिन न। ए गाछी में कथी पढ़ै छी ऊपर न कथी कर गाछी में कथी पढ़ै छ से कह त गाछी में नहीं कथू बैठल रहै छी बैठल- बंक बंक आ देखलह कि नहि बाप के श्राद्ध करै छै रे कहिबा बाप के श्राद्ध करै छै दुनिया तो स्कूल में सर मारे करी ते द्वारे नहीं जाइ छी स्कूल में मारे हां तो कथी करतै आ त आनो न तो आनो करबै न हम कथी साथ तू के स्कूल ठीक में कऽ दै मार छियै। पढ़बी तऽ कथी करबै पढ़बै पढ़बी आ तऽ पढ़बै आ मारो खा के पढ़बै पढ़बै हाँ पढ़बै एकटा बात कहि दै छियै हाँ। स्कूल में एते हमरा ढोआ लागै छै हाँ। एकरा डेली स्कूल धिया पुता के जेना छोड़ै छै हाँ। तेना छोड़थिन आ लाबै ले जेथिन सार के मारू न आ सर के कहि देथिन स्कूल से एको दिन निकललै तऽ सीधे एकटा टांग तोड़ देला नहि तऽ काटि देला हाँ। बाबा तू अपने से जे हल्ला लगिन बड़ मारत रहे बड़ रास्ता में हमर बेटी सब के आधा दे अरे कर देलक मारि के रे रे मारू। ओही बा कहीं पढ़बै हे पढ़बै आ बौआ आइ दिन से जे पकड़ा गेलो गलती तऽ बुझि जाय साथ छपटि के धऽ देबौ या तऽ के कहलको तोरा सबके नहीं जाइ पढ़ के देखे आउ गणेश नहीं देखे आउ आय गणेश हाँ उ कहलक। स्कूल बंक मार के आ गाछी में जे बंक मारे छी तऽ उ कहलको तऽ के कहतै रे साल गणेश बा आय सार के लोले पर मार लोले पर मार सार के लोल पेट दो ना खराब खराब गप कहलकै ओ केना कहती हमर ना पहिले नहीं कहतो पिए देखलको तो कहतो ना सर चुपचाप रहती ए चुपचाप रहते सर तकर मतलब तू नहीं पढ़बी पढ़बे आ पढ़बे नहीं पढ़बी पढ़बै। हॉस्टल भरना नहीं मैं हॉस्टल बढ़िया हो तो हो तो दिन रात दा दा छोड़ दे तब तो नहीं मुँह में मारतो तो कट बढ़िया पढ़बे बाबा चलो। बाबा पढ़बे बहिन सब संग वंदा सीख अब बौआ ओके देखिए गलती जे हेतो ना तो दुनू टा मारिह सब लाज होते निर्लज्जा के बड़का भाग छोटका से मार खेते हम बैठे छियै ल आ तो सब पढ़ा आ तो सब मार आ मारे जे हो ना सार के आइ बखार दै छी बनती कुछो ना बनती पढ़ा पढ़ा तो वन जा पढ़ा वन जा वन वन जा वन ई सब जिला है टू वन जा पढ़ा ना टू वन जा हाँ टू वन जा टू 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 जा फोर आ टू थ्री जा सिक्स टू फोर जा टेन गलती भेलै मेरा गलती भेलै एकरा मार न मार सार के अरे जब टू फोर जा टेन होते नहीं टू फोर जा टू फोर टू फोर जा एट होते एट टू फोर जा एट हाँ तो पढ़ न पढ़ न टू फाइव जा टेन हाँ टू सिक्स जा टू टू सेवन जा एटीन आ, गलती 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 तो का है? टू खाली सेवन गलती जा के पढ़ सार ए सार टू अब सेवन हमरा पीट लहरे सार बीते बीते चीर के आ नून धऽ के हम सुखेला धऽ देबौ टू सेवन जा फोर्टी फोर्टीन फोर्टीन हाँ 14 हाँ हो टू एट जा एटीन अरे सार निर्लज पटीट केहन लागो केहन छोट बहिन से जे मारि खाइ छै या स्कूल गेल रहै छी तऽ आज तो पढ़ै छी एकरा तो सार तऽ पढ़ै छी नि आ टू नाइन जा एटीन आ टू टेन जा ट्वेंटी भऽ गेलै आ थ्री थ्री वन जा पढ़ी तऽ थ्री वन जा हाँ थ्री 3 1 जा 3। हाँ।